जे हमरा से विवाह नहीं करऽ चाहै छियै? नहि, हम नहि करऽ। जँ अहाँ हमर नहि भेलहुँ तऽ आब हम ककरो नहि हैब। माय के दुलारी छियै, बाप के प्यारी, भौजी के छियै जपाल हे सखी। बेटी जन्मा लेलकै, हमरा कपार पर धए देलकै, कहलकै ले 10-10 लाख टका चीर के तब ओकर बियाह शादी करबै। आ पढ़बै मे केहन छै, पढ़बै मे पढ़ि के एतै एकदम मास्टर जेना कमा के हमरे देतै, जेना पढ़ि के एकदम ई I A B ए पास कए के जेना हमरे देतै, तहिना एकटा कोनो राज काज नहि करतै। एके बेटी सीताय, एके बेटी सीताय, सेहो बेटी के रघुनेन। काम धंधा ये कि नहीं कोनो? नहीं, काम धंधा कहबे करते। जे गेल रहिए ने एखन झरबरिया वाली काकी लगन, तऽ हुनका पुतोह के जे भाई छै से एतेक सुंदर छै से बियाह के फाइनले भऽ गेलै। क्या दिन जाके तऽ? हाँ, करबे करबै ने। जादा इएह 7 तारीख के लगन में सबटा हम कहलियनि कि जे भऽ जेतै फाइनल। आब अहाँके जे छै ने से अथी अहाँ अपना पप्पू आरके सबके खबर कऽ दियौ जे 7 तारीख के लगन में दाइके हम जे छै से कऽ देबै। जाइ छै गीतहारि आरके बोलाबै लए हेतै तऽ अदौरियो खोटत। आ खर्चा वर्चा ज्यादा नहि। गे माँ गे, 10 लाख रुपया लेतै। आ कत्ता से 10 लाख रुपया? गे मे कोनो जे छै घटी हमरा राजपाट के चौरी वाला 5 कट्ठा खेत बेच देबै आ बेटी के धूमधाम से। किन्ना जे छियै चौरी वाला खेत बेच देब आ गनि देब। हमरा ससुर के किनल यन, कहलक की करिया एते बढ़िया से टेंट लगतै, एते से मिठाई वाला सब के रहतै। दाइ गे दाइ, बेटी के बेटी खुशी के दिन भाग चमकि गेलो गे बेटी। हम सोचे नहि छलियै राजकुमार जे छै से हमरा जमाय मिलतै। तोरा ससुर के किला बेच बेच के बेटी के बियाह करू। हमरा नहि छै कोनो जे छै ने ओहिना देह जरल होतै, ओकरा बात पर नहि चलिहे। कहलियो की तऽ कथी लए बजैत रहै छियै एकरा? ई ओनाहि उ झरबरिया नहि छै, हुनके पुतोहु के भाई छै राजकुमार छै। वीडियो कॉलिंग जे देखेलकै दाइ से एतेक सुंदर लगलै। कथी भेलै से? तोरा बियाह के पक्का कऽ देल। आ ज्यादा नहि 10 लाख रुपया मांगै छै। आ जे बेटी के होइ छै फर्नीचर के सामान उमान उएह सब देबै। एना सुनू हमर बात, झरबरिया वाली के पुतोह के बेटा से नहीं हेतै। हमर मौसी के जब पुतोह छै तकर अथी बेटा अथी में काम करै छै, गाड़ी और ठीक करै छै, मैकेनिक छियै, आ महीना के 20-25 हजार टका कमा लै छै। उ एको टका नहि लेतै एकर बियाह में। हम ओतऽ बियाह कए देबै। ओहि लड़का से नहीं बियाह करबै। हमरा बेटी के भाग चल कहै छै कि जकर किस्मत टांग उठा दै छै तऽ देखियौ आइ जे छै से आइ कलयुग में भगवान मिला के सरकारी नौकरी मिले। नीक लड़का खोजलियै ने तऽ एकरा फाटै छै, लेकिन हम हमर पढ़ाई खत्म भए गेलै से हमरा शादी लगलियै। हम कहलियै जे हमर बेटी एखन पढ़िते तऽ कहलकै कोनो बात नहि, शादी भऽ जेतै आ जतऽ तक पढ़तै ततऽ तक पढ़ै। आ ई कहू कनिया, अहाँ भऽ जाइ छियै, अहाँके तऽ आओर खुशी होबाक चाही जे हमरा ननैद के एक टका हम नहि दै वाला से पहिले कहि दै छी। हम कहै छै भाई के बियाह करै ले, टका नहि हम देब। आ जतऽ बेटी के जब फ्री के बियाह कहै छै हमरा मौसी के बेटा ओकरा से बियाह कर ले से ओकर औकातो देखै छियै। कहै छै नहि छै तऽ की भए गेलै 20-25 हजार महीना कमै छै। भौजी भूख लागल छै हमरा, भूख लागल छै। जकरा 20-25 हजार रुपया कमैतै तकरा कहै छै छप्पर पर खर नहि आ कान पर बीड़ी आ चल है राजकुमार लड़का शादी। ओहिठना हेतै बियाह एकर, ओहिठना। आ नहि तऽ जब कमाबू गन हमरा लग खोजबी, अलग खोजै छै तू अलग। हमर my जतऽ बियाह करतै ने ततऽ हम बियाह करबै। जा ने कहियो 50 लाख टका मांगैया जतऽ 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 अहाँ बियाह करबै। हमर गार्जियन छियै, देखियौ गार्जियन छै तऽ लए लिअ, कहियो my के देत पैसा। My नहि रहतियै तऽ अहाँ बियाह करतियै तऽ चलतियै, my बाप छै तऽ शुभ के लगनमा शुभे शुभे, शुभ के लगनमा शुभे गे दाइ। ओहिना कहै छै कि जो देखे वाला देखते रहतै, जरे वाली जरते रहतै। हम बियाह हैत ना, जितना बियाह हैत तितना आनि लेब टका कतऽ से आनै छियै कहि कऽ। के बात कर हगरी, तोरा बाप के जे छै से संपत्ति बेचो, तोरा बाप घर से हमर बाप के झगड़ै छी, घर वाला के छी ना तऽ बेच लेब। खुशी के मौका पर किया झगड़ै छियै? खुशी के कथी? खुशी के मौका पर ए देखी बता हम जतऽ कहलौ ततऽ बियाह हेतै। हमरा बेटा के फोन लगा के दिअ, हम 1 लाख टका हम खर्चो करबै एकरा मे। कहलौ कि जे अहाँ नहि समझै छियै, केन हमरा बुआ के फोन लगा के बेटा के फोन लगा के से किया देब? दिल्ली में छोकरा कहबै देब। चल हम अपना मोबाइल से लगा देब। तू जाना लगा जो खाना खोगा, हम केने आबै छियै। फोन लगे अच्छा केन गिठार आर के जाइ छै, कहने आबै छै जा दौरी पर। रहतै मौगी मिलै छै ना त देखा दै छियै पैसा लेबै में ल लेलकै। आ सुनू सुनू बड़ हड़बड़ायल ना ना जा जबै ना काम रोजगार छै ना हमरा की एना नहि घुरल घुरबै हम हमरा जाति घुरैत रहबै जखन पाइ लेलियै तखन ककरा जका घुरैत रहियै पैसा खराब लोग भऽ गेल पैसा ए पैसा लेते किया माथा गरम करै छियै। अखनी जा रहियै पछबरिया टोल हमरा किछ काज रहे अहाँ कहै छियै हे कदीमा पैसा लाबू हे पैसा लाबू एना रास्ते पेड़ा पैसा मांगल जाइ छै। एगो चीज कहू रास्ता पेड़ा पर टोकै छियै बड़ लाज लगैया त दऽ दिअ ने नहि टोकब जखन लेलियै तखन ने लाज लागल अखन मांगै छी त लाज लगै छै यौ। हैं लाज नहि लागतै रास्ता पेड़ा खोजै छियै करै छै बगल दऽ अखनी जा रहू बुढ़वा अहे टोक देलियै की कहते वो वो आदमी की कहते बुढ़वा कहते त कहियो न बुढ़वा के पाइ ल क the they केना टोकब हम नै बड़ इज्जतदार छी पैसा वाली हरदम कहले खुना की कहलु अहाँ के जे 2 दिन के बाद पैसा हेतै मगर ओइ पैसा के अखनी के हमरा रास्ते में रास्ता में पैसा मिलै छै रास्ता में मिलै छै कत मिलै है घर पर जाइ छी त नुका रहै छी घर वाली कहैया छै बेटा कहैया नै अंगना में छै बेटा जाइत रहै ईटा भट्टा पर काज करै कते कम बोला महिला भए के फड़ार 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 बोलै छै महिला के पाइ देने रहे महिला असुलते के जान साहब के मर्द साहब के के आन गेलियै ई मरद रहे कि कोइ जलम के की रहे नै रहे हे अहे के बहु मर्दावा रहे बुझलियै ना पैसा ये ना त पैसा देब एना रास्ता पेड़ा नै टोकू हमरा अपने से चान के तोड़ दे फेर हे लबर लबर नै करू लबर लबर नै करू से कह देलु हम लबर लबर नै करी भाषण पैसा मांगे छै त गार दै छै गार दै छै एना लेनदेन होइ छै एना लेनदेन होइ छै माथा खराब नै त बाजार खसल बाजार तोरे बाप के बाजार खसल तोरे बाजार खसल तोरे नाना के छौ बाजार खसल तोरा नाना तोरे नाना के ढोली उधियाई तो सब के आग लाग सब सिखाबै छै रास्ता बड़ा पैसा मांगैत रहै छै रास्ता बड़ा पैसा काल खुना दे देबो इंसान के कभी काल खुना दे अभी ला बुझलियै ना माथा खराब रास्ता में पैसा लाबू पैसा लाबू पैसा के खातिर निर्लज्जा पतित कहां के एनो लोग के छरझरी के पैसा लिया माथा खराब नै त हमर पैसा ला न बुझली आ नै त मारते मारते समुद्र मारते मारते जवान के ठीक करू अहाँ के जवान पर पैसा नै मिलैया अहाँ के जवान पैसा नै मिलत देखबा हम की काल छै के हम देखबा के की काल छै हमरा पैसा के खातिर माथा खराब मारवाला मुंसर भी नै देला पैसा ला पैसा ला मचरुआ कहां के रहितर लेट भ गेलै जल्दी जल्दी जाइ छियै कहते कि इतना लेट आती है बाप रे बाप। अरे अरे सुन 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 अरे बाप आइ त अहाँ जी कुर्ती जींसो त कमाल के लागि रहल हन सब दिन से सुंदर लगै छी। देखियो जब भी जाइ छियै आबै छियै अहाँ हमरा रास्ता काटैत रहै छियै बुझलियै और एहन काम नहि करू कोई देखते त की सोचते जे फल्लामा के बेटी नाक कान कटै न छै बुझलियै जर जमान भऽ गेलियै पढ़ै लिखै लए जाइ छियै एना काम नहि करू बुझलियै। सुन सुन एना अहाँ बात नहि करू हमरा संगे बुझलियै ना अहाँ से हमरा प्रेम है अखन तक अहाँ नहि बुझलियै हम कतेक प्रेम करै छी अहाँ से हम अहाँ बिना नहि रहब बुझलियै ना हमर बात के टालू नहि बुझलियै। देखियौ हम हाथ जोड़ के कहै छी हम अहाँ से प्रेम नहि करै छी और ई जे प्रेम प्रेम के कहै छियै ना ई भूत अपन कपार से उतारि लियौ। हमर माय बाप के पगड़ी छै हमर माय बाप के पगड़ी के हम गिरबै लए नहि चाहै छियै ठीक छै और अहाँ जे एना बड़ बुजुर्ग भऽ के एना हमरा संगे करै छियै ई गलत करै छियै। सुनू हमर बात के ध्यान से सुनू अहाँ हमरा एहि गाँव के परवाह नहीं है हम ओतेक अथी लोक नहीं छी हम दबंग लोक छियै हम जे छै से सबके हटा के सबसे बढ़ा के सबसे अपने निमके हृदय निमहे वाला लोक छियै बुझलियै ना। अहाँके हम सब सुख देब सब तरहक सुख देब बुझलियै ना। अरे गाँवमे कोनो विवाह नहि होइ छै सुख के नहि छै। देखियौ हमर माय बाप जतऽ शादी लगेतै ततऽ लग हम शादी करबै और अहाँ एना जे मतलब बार बार हमरा कहैत रहै छियै प्रेम करै छियै प्रेम करै छियै ई प्रेम हम नहि करै छी अहाँसँ और हम काँच कुमार छियै उंगली उठबै में लोग के देरी नहीं लागते कम से कम अहाँ के तो समझदारी होना चाहिए। अरे ई बात अहाँ बुझबै के रहत अहाँ पहिने केना हमरा बुझेलहुँ आ हमरा शुरुए में कहि देतहुँ लोग तो एक बेर में बुझि जाइ छै जे हमरा कोन नजरिए देख रहल है त अहाँ तो कम से कम समझना चाहिए। जब अहाँ के हम नहीं चाहै छी खाली अहाँ हमरा पीछू पीछू भेल घुरै छियै त अहाँ के तो समझना चाहिए ना अहाँ के समझना चाहिए हम ओहन नहीं छियै। अरे ई चीज अहाँ हमरा शुरू में न बुझाइतहुँ आखन हमरा कहि रहलहुँ हमरा अहाँ से बहुत प्रेम हमर टांग पकड़ि के कहै छी हमर पीछो छोड़ि दियौ कियाकि हमर शादी लागि गेल छै हमर मम्मी शादी कर रहल छै हमरा कम से कम नीक नीक शादी हेल दियौ क्योंकि अहाँ एना करबै तऽ हमर ससुरारि तक बात चलि जेतै तऽ हमर शादी कतहु नहि हेतै। सुनू हमर बात हम अहाँके नहि छोड़ब हम तऽ इस दुनिया से जेबे करब हम तो गए सनम तुमको भी लेकर बुझि गेलियै ने हम जेबे करब लेकिन अहूँके लऽ के चलि जायब हम हमर सब किछु बर्बाद भऽ जेतै भऽ जेतै लेकिन अहाँ हमरा चाही बुझलियै हम अहाँसँ प्रेम केलहुँ हम डंकाके चोट पर जे छै से हम अहाँसँ विवाह करब बुझलियै कि ना विवाह करै लेल तैयार छी हम हमरासँ पैघ के भेटत अहाँके। के एते सुख देत के एते संपत्ति वाला भेटत अहाँके देखियो एते हकाइ दिअ घर में सुख संपत्ति के बात नहीं छै गरीबे छियै लेकिन हमर my बाप जतऽ फैसला करते ततऽ ने बियाह करबै और हम अहाँ से केना बियाह कर सकै छी अहाँके प्यार से समझाबै छियै तऽ नहीं समझै छियै my बाप फैसला करते my बाप फैसला करते my बाप आप की फैसला करते लोग अपना पसंद से करै छै जहन हमरा सब किछु ये हम उस तरह के लड़की गाड़ी घोड़ा मर मकान सब किछु ओहन सुख देत एहन सुख से किया अहाँ भागल जाइ छी हमरा सुख संपत्ति नहीं चाहिए हमर my बाप के राहत चाहिए हमरा my बाप के प्यार चाहिए my बाप के फैसला चाहिए बुझलियै अहाँके परिवार में एते औकात नहीं है जे एते संपत्तिशाली आदमी से विवाह कऽ देत बुझलियै काल्हि के गुजर नहीं हैत जिंदगी भरि जे छै से गरीबी के लेल जे छै आँखि से नोर गिरते रहत अखनो काम सावधान भऽ जाउ आँखि से लोर गिरे कुछो गिरे हम अहाँ माफी हाथ जोड़ के कहै छी हमरा जल्दी लेट होइ छै ठीक छै अहाँ प्यार के भूत अपन सिर से उतारि हम अहाँके रास्ता नहीं रोकब लेकिन हम छोड़ब नहीं खाली माहे गुजरै छलियै तऽ कहलियै जाइ छी कनि कनिया से भेंट कऽ लै लए कते दिन गेला भऽ गेलै हमरा सब तऽ कनि अंगनोमे नहि छै कनिया ये नेपाल वाली कनिया हे माँ हां चाची अये कोने में घुसल रहै छै खुश रहू बैस ना छी ए कनि घर में काम छलै कनि कर लागलियै कनि कथी केना छै समाचार समाचार ठीके छै अहाँ ठीक छी ठीके छी हमहूँ की ठीक रहबै की भेल कहबै तहन ने बुझबै किया कहै ए हमर बुढ़िया बाप रे 2 दिन से सुझे नाचै छै जे हमर बेटी के बियाह फिक्स भए गेलै एहि तारीख के 7 तारीख के बियाह करबै हेना करबै ओना करबै नहि कहू एकटा बात कहू तऽ कहै छै कि जे जेठना हम पसंद के लिए लड़का ओ 10 लाख टका मांगे छै कतऽ से देबै हम 10 लाख टका 10 लाख टका मांगे छै कहलकै घर घर आरी रहै लए हेबे ने करे 10 लाख रुपया कतऽ से देतै अखनी में छियै हम अखनी पैसा एक एक टाका जमा करै छियै जे एकटा घर बनायब पानि झाड़ आबैत रहै चुबैत रहै छै घर आ ई तऽ सोझे चमकै छै बाप रे 10 लाख टका कनिया हे हमरा बौआ से गप करा दे पैसा पठेतै बियाह शादी कए लेबै कहि कऽ नहि कहै तऽ हमर जे छै मौसी के पुतोह के जे भाय छै से कोनो अदला छै नहि कते सुंदर छै कते नीक गाड़ी आर ठीक करै छै 25-30 हजार महीना कमबै छै की कहलकै हमरा लड़की नीक होबाक चाही एको टका ना हम लेबो देखियौ ओहिठिना करतै तऽ नहि हेतै हेतै ना देखियौ जहाँ लोक के आस्था रहै छै सेहा न करै छै 10 लाख रुपया हुनका गनै के औकात छनि जे गनथिन घर घरारी बेच देथिन बेटिए लए तऽ बेटा लए कहतै अहाँ सब कतऽ रहबै से कहू ने कहै छै उ जगह बेच देबै हमर ससुर के कमायल हाथ छै ना पुरखौली जमीन छै ना बेच देबै हम 4 कट्ठा खेत छै वएह बेच देबै हम बेच देबै 4 कट्ठा खेत कनिया ई चीज सपनो में नहि हुअ देबै बुझलियै ना ये बेच लेबै तऽ अहाँ सब कतऽ रहबै बाल बच्चा कतऽ रहत से कहू ने थोड़ी हुअ देबै कतनो चमकतै तऽ हम थोड़ी हुअ देबै ओकरा हम नहि हुअ देबै से कहि दै छी चाहे अहाँके जे रूप पकड़ऽ पड़े काली के रूप केला ने पकड़ऽ पड़े बुझलियै आबै छै बेटियो चमकै छै माइयो चमकै छै करबै बियाह करबै बियाह देखै छियै कतऽ से करै छै हमहूँ छै एक बाप के बेटी कनिया चमकने से की होतै से पहिले कहू ने चमकै से किछु नहि हेतै अहाँ जे करबै पूंजी अहाँ हाथ में है बुझलियै ने हां अहाँ जे करबै आ अहाँ अपना घरो वाला के जेना जेना घुमेबै तेना तेना घुमथिन बुझलियै ने कहना छै हम कहि देने छियै जे एको बेर ना घर घरारी बेच के दऽ देबै अहाँ रोड पर चलि जेबै भीख मांगै लए हैं गलिए गलिए नगरे नगरे ई बुढ़िया पागल तागल भऽ गेलै हन ओहिना करा दियौ ने करै छै बेटी ले ओ बहुत मरि रहल या बुझलियै ने बेटी हमर राज पर बैठे आ बेटा पुतोह के मंगलाहा भिखो ने अते भेटे बुझलियै ने उ से चाहैया तऽ एहि के लेल सुनू जे दिमाग दै छी ओहि तरह से अहाँ काज करब बुझलियै ने आ बुढ़िया के नहि कहबै जे आयल छलै हन नहि तऽ बुढ़िया के जे कहबै तऽ बुढ़िया तऽ केहन यऽ से तऽ बुझिते छियै नहि पढ़ेबो लिखेबो जे करलकै तऽ कहियो तऽ नहि ने रोकलियै हम कैला रोकबै पढ़ै रोकबै लिखै लए कैला रोकबै आ या बियाह करै छै हम 10 लाख टका गनबै गनै छै कतऽ से हमहूँ देख लै छियै कतऽ से गनै छै 10 लाख रुपैआ फ्रीए मे आबै छै कतौ धेल छै ने हैं कनिया हे हम जाइ छी बुझलियै बुढ़िया के नहि कहबै बुझलियै अहाँ अपन रूप पकड़ने रहब कखनो नहि हुआ देबै 3 में 13 भऽ जाय गए गंगिया डुबकी लगबै गंगा के पानी में कनी सुनू ने की कहै छियै देखियौ कहै छै अपन घर के घटी पर घर हंसी लेकिन नहीं बजबै तऽ समाज लोग बुझतै केना अहाँ कानै छी देखै छी बड़ा हरासमेंट में छियै केना नहि हरासमेंट में रह कहै छै बेटी के बियाह जे छै ने से बियाह से ज्यादा विध भारी रहै छै हमरे बेटी नहि भेलै समाज के बेटी भेलै अहूँ के जे छै से बहिने लागत सब लागत भेलै कहलहुँ जे देखियो बिहार झरबरिया वाली के पुतोह के ओहिठाम ओकरा पुतोह के भाई छै एतेक सुंदर लड़का सब बात फाइनल भऽ गेलै। आब एते गो राज काज जथा छै आब नहि जे छै से अहाँके चचो के ओते नहि कमाइ छै हमर छौड़ा दिल्ली में कमाइ छै बेटा तऽ ओ सब बहुए के बात मानै छै नहि पैसा कौड़ी दै छै तऽ हम बेटी के बिहार तऽ जथा छै तऽ 5 कट्ठा कतौ 2-4 कट्ठा खेते बेच कऽ नहि बेटी रहै छै ककरो जवान बेटी भए गेलै आ कतौ सेट भए गेलै तऽ नहि पैसा जुमै के बाद तऽ 5 कट्ठा 2 कट्ठा तऽ बेच के करे पड़तै। बुझियो आब अगर जे नहि ओतेक अथी वाला में करबै तऽ लहंगरा से करबै जे आइ बियाह करबै आ काल्हि हमरा दुआरा नहि नहि अपना से कनि ऊँच में के दै छै तऽ ठीक रहै छै। कोइ माय बाप बुझै छै जे बेटी के बियाह करै छी जे कतौ के सुखी से रहतै जिंदगी भरि के हमर गला छोड़ देबै से हमर जनमलबा डाही हमर पुतोह की कहूँ बौआ देखऽ नहि चाहै छै कहै छै ए तू जमीन बेच कऽ बेटी के बियाह करबी ई हुआ नहि तो हमरा जमीन जमीन छै हमरा हम कतऽ से लाबबै टका नहि जुमै छै पैसा तऽ हम जमीने ने बेचबै। हमरा मौसी के बेटा छै से उ जे छै से गैरेज खोलने छै उ 20-25 हजार टका कमाइ छै तकरा से ऐं यौ ओकरा मौसी के हम नहि जानै छियै जे छप्पर पर खर नहि आ कते 25-30 कमाइ छै गैरेज मे कमाइ छै आ उ जे 200-400 दै छै रोज। वैसे की हेतै आस्था पूंजी वाला में दै छै ने 10 टका लगियो जाइ छै ने आ जब चलि जाइ छै ने नीक घर में तऽ बेटी सब दिन के लिए कल्याण रहै छै माय बाप को ओते परेशानी नहि करै छै। तऽ कहलहुँ की जे कनि हेतै तऽ हमरा पुतोहके कनि समझा देतियै रहए चाहे अपना कनियाके कहतियै रहए जे समझाबै लए। बुझियौ हमरा तऽ माथा काम नहि करैए। जकरा कपार पर रहै छै ने बेटी ओकरा बुझा पड़ै छै जे बेटी के केना निमाता करबै। समझा देबै आ भऽ सकै छै जे हमर बेटो आबैए वाला छै तऽ केना ओकरा समझा ठीक छै से हम कहबै बात भऽ जेतै ने। तऽ 7 तारीख के लगन में कहलियै की जे लगा भिरा के की रखबै झट से नहि लगा भिरा के नहि रखब उ जे भेलै तो साते के कहिए लियौ ठीक है। प्यार का मजा लीजिए। बाप रे बाप सुनो सुनो माने बुढ़ारी में घिढारी करै छथिन नै गोर लागै छै हमरा गोर नहि लागत केना गोर नहि लगबन हैं हिनका से जेठो नहि हेबेन ओते जेठो नहि हेबेन केहन बात कहै छथिन मोछो पाकि गेलन दाढ़ियो पाकि गेलन बुढ़ापा चौथापन चलि एलन हिनका हमरा से ई जेठ। अरे आइ काल्हि पाकै ताकै के नहि कोनो बात रहै छै आइ काल्हि 10 वर्ष के जे छै से केस पाकि जाइ छै बच्चा। हां तऽ पाकै छै अलग बात छै मुँह के चमड़ा घोकच गेलन सब चीज भऽ गेलन चौथापन नाति पोता भऽ गेलन तब अथी करै छै। अरे बात हमरा सबके जे छै से आब ओहि दिमाग में नहि रहल चाही कखनो के इच्छा ओनाही अथी कऽ लै छियै कखनो प्रसन्नता भऽ गेल अपन गीत तीत गाबि लेलहुँ तऽ किछु कहऽ चाहै छथिन हमरा? हँ कहऽ चाहै छियनि बुझलखिन कहऽ चाहै छियनि ई जे गाँव समाजमे रहै छथिन आ हरदम अपना मूडमे रहै छथि अखनो जवानिए वाला मन छनि हिनकर बुझलखिन। ई नहि छनि जे बुढ़ापा उमरमे एली हन तऽ गाँव घरमे की होइ छै नहि होइ छै ओकर कनि अथी करब तऽ अपने उमंगमे रहै। नहि सब तरहक बात छै एहन नहि छै जे गाँव समाजमे किछु होइ छै ध्यान नहि दै छियै लेकिन अपनो खुशीमे रहलहुँ अपनो मस्तीमे रहलहुँ तऽ मस्तीमे रहै छथिन। ई देखथुन तऽ ललमुनिया जे छै से की कहै छै अपना बेटीके कहलकै खायके उपाय नहि छै आ 10 लाख रुपया गिनै छै 10 लाख रुपया सपनिया जे छै से 10 लाख रुपया एकरा एतै कतऽ से वएह ने औतै कतऽ से घर पर खर नहि कान पर बीड़ी एहने एहने लोक के काका कहै छै अखनो कके कहबन झलखिन। अब हिनका जे मोन है से कहब कके लायक छथिन कके कहबन एहि पर पिन कथी ना कुछो भतीजा के बात छोड़ो एहि पर पिन के की बात छै हम की हिनका पर पिने की करबै। हां 10 लाख रुपया गिनै छै कहै छै देबै आ बियाह ठीक केलकै इहो कहत तऽ पहिले 10 लाख रुपया जे देतै लऽ कऽ से ओकरा औकाद छै आ बेटा कथी करतै आंगने आंगने भीख मांगतै रोड पर भीख मांगतै ओकर बाल बच्चा। अच्छा ई विवाह विवाह होय कतऽ छै? विवाह विवाह एहि गाँव में चरौत में होइ छै। अच्छा जानखिन चरौत में होइ छै? हां चरौत में होइ छै विवाह। कहिया अथी भेलै हन दिन? अखन दिन नहि मतलब ठेकल गेलै हन लेकिन विवाह ओकर ठीक भेलै हन। आ ओहि लए की कहियन गेल छलियै घरे ओ कनिया जे छै ने नेपाल वाली से देखै छथिन बेचारी माथा कपार पिटै छै जे देखथुन हम कतऽसँ की करबै नहि करबै बेटा लए बेटी लए एते मरै छै आ पुतोह बेटाके कोनो अथिए नहि छै तऽ भाँज नहि चललै करै की चाहै छै। अच्छा ठीक छै तऽ हमर कार्यक्रम ऐसे शुरू भऽ हां तऽ एहि चीज के रोकल करथुन गाँव घर में कथी लए रहै छथिन। अच्छा अच्छा पहिले कहू घर में अंगना घर काम करतै ने किछो करतै सुति के उठतै टिंग टिंगाल स्कूल टिंग टिंगा पढ़ै लए जेतै आ सब चीज करबै हम आ ऊपर से लेतै दुनू माय बेटी। कथी महारानी कथी भन भनाइ छियै ई जे छै से डाइन मोगी रहै पटर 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 कथी बिन बिन लंगा कथी भन भनाइ छियै? गेल रहियै कतऽ? गेल रहियै कतऽ? फेर झगड़ा शुरू कर देली दुनू टा। दाइ तू चुप रह। कतऽ गेल रहियै ओतऽ जे छै से घर मुत्ता नहि छै नक्सुरका ओहि दुनू गोटा लग गेल रहियै ओ जमीन के सब बात भऽ गेलै हन। कोन जमीन के बात भऽ गेलै? हां कोन जमीन के बात भऽ गेलै? ओ दौका वाला नहि छलै कहलकै चौरी वाला हमर आरिया नै य आ नक्सुरका के दौका वाला जमीन छै ओएह जाइ छियै बेच देबै। बेचबै नै त केना 7 तारीख के लगन छै। धूमधाम कान खोल के सुन लिअ, जमीन जे बेचबै त फेर हमरा से बुरा कोई नै हैत। भौजी सुनू ने, हाथ जोड़ के कहै छी माय गे, जमीन नै बेची ठीक छै। भने भौजी बियाह लगबै छै त लगवा दी ने, भने फ्री में शादी भ जेतै। देखी जमीन बेच देबी आ काल्हि के वएह जमीन के कते कीमत छै। आइ बेच देबी त काल्हि के कथी खैबी? कहै छै कि सस्ता रोबे बार बार आ महंगा रोबे एके बार। आइ तोरा हम बियाह करबो, काल्हि के डेट में कुछो हेतौ, लाइट मुका हेतै त तुरते आबि के जे छै से कपार पर बैठ जइहे। उ बात नै छै, हम नै बैठबो। मतलब कि तिलक लै छै 2 लाख 1 लाख लतै, 10 लाख तिलक के लै छै? है ई बता त तू 10 लाख कहै छी। लोचना के बहिन के देखै छी आय, उ जे छै से फुदना बहिन के देखै छी, छदिया बहिन के देखै छी, सब आबि आबि के बियाह जे छै से ओहन गरीब घर में एहन में क देलकै जे सब दिना बाप भाई के देरी नै पाइ छै, हरदम भाई भौजा खर्रा बाढ़े रखै छै। त से तोरा हम अच्छा सुन न, देखी भौजी अलग शादी लगबै छै, तू अलग शादी लगबै छी। देखी एना जे घर में साँझ भोर किचबिर किचबिर करबी से नीक नै लागै छै। एक जगह भौजी एक जगह तू बैठ के ठीक छै आ बढ़िया से हमर सुनै वाला छै। आ समाज छै ने बड़का गो, तू चुप। हमरा पीछू सब बेच बिकिन देबी त काल के बाल बच्चा कत रहतै? फमाज नै करू, अगर जे उ जगह बेचबै त हम फांसी लगा के मर जाब। नै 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 हमरा तू फांसी लगा के मर जेबी त कथी हेतै? बेटा के दोसर फेर बियाह क देबै। दोसर हमरा थोड़ी है, हमरा कुछो टेर न होइ छै। काल हमरा संग काल एकरा संग ना करबी ना त काल हमरो संग हमरा ससुराल में करतो, बुझली? तू दोसर के ना लवनी के बात नै छै। अखन अगर हम मर जेबो आ भाई भौजा रहतौ ओत जे तकलीफ हेतौ त के देखतौ? पहले एक तरफ से शांति रह। देखी एते हमरा पढ़ैली लिखैली आ तू दोसरा के बेटी के करबी त काल तोरो बेटी के हेतौ। किछ नै बाजै छै, चुप। तोरा दिमाग पढ़ल लिखल छै, समझदारी छै, समझदारी छै। देखियो घर में हम की करै छी तकर बाद जे छै ने से करबी त नौकरियो जे छै धरा देतौ त एत जाही ने त तुरते खुरपी छिटा देतौ आ दूगो बकरी देतौ, कतौ जो खेत जो त तै दुआरे बात नै हम कर लेबै। छिट्टा खुरपी सब झेल लेबै, बुझली? पढ़ल छियै त की हमरा में सब गुण छै, सब काम करबै, लेकिन दुनू टा एना नै झगड़ा कर, दुनू टा एक जगह शांति दिमाग से विचार आ हमर बढ़िया से जत बियाह करबी तत बियाह करबै, ठीक छै? लेकिन तू अखन सुन, तू धिया पुता छी, तू नै जानै छी जे दुनिया के केना जे छै से कैसर के घानी लगै छै। अहाँ कनी शांत रहू, ठीक छै? और झगड़ा नै करी, जो लेट हो जो पढ़े जो कोचिंग जो, लेकिन तोरा के झगड़ा नै करी, बुझली? जो कोचिंग जो। लेकिन हम जा रहल छियै, समझली? दौका वाला जमीन बेचबै त बेचबै, अपना बेटी के जे छै से एकदम धूमधाम से एता बाजा ताजा सब टेंट लगा के देखी धूमधाम से बियाह करै छियै। बेचियै पहिले देखियौ जे खूबसूरती पर ओकरा नाज छै, ओकरा घमंड छै ने, ओ घमंड आइ हम चूर कऽ देबै। हम आइ तेहन इलाज कऽ देबै, तेहन के मुँह के खराब कऽ देबै जे ओकर मुँह देखै लायक नहि रहतै। केओ देखतै या ओतै जे छै घुरि जेतै। हमर शादी के लऽ कऽ हमर माय भौजाइ झगड़ा करैत रहै छै, कते समझैयै। ए देखी सुनो, हमरा सब किछु पता है, बुझलियै ने? अहाँके माय जे यऽ से बड्ड औगतायल यऽ, बुझलियै कि नहि? आ ई जे छै सौंसे अहाँके विवाह करबऽ चाहिए, लेकिन हम अहाँके विवाह कतहु नहि हुअ देब। अरे जतऽ जतऽ हेतै ओतऽ ओतऽ बिगाड़ि देब। देखियौ एक तऽ हमरा घरमे हमर माय और भौजाइ दुनू बियाहके लए कऽ पड़ल छै पीछू, आ ऊपरसँ अहाँ हमर रास्ता पेड़ा टोकैत रहै छियै, उल्टा सीधा कहैत रहै छियै। ओहिना हमर की करै लए चाहै छियै? अहाँ अपना मायके जे छै सावधान कए दियौ जे हमरा तू दोसर कतहु नहि करा विवाह, बुझली ना? हमरा पाछा केओ पड़ल है। अगर से नहि तऽ ई जे सुन्दरता यऽ ने जे पर अहाँके एतराज यऽ, बुझलियै ने? अहाँ जे नितराइ छियै एहि पर से तेहन के खराब कऽ देब जे अहाँ कतौ विवाह नहि हैत। हम नहि नितराइ छी, हमर माय भौजाइ जतऽ विवाह करतै हम ततऽ विवाह करबै, अहाँके बात हम नहि सुनब। जे हमरा से विवाह नहि करऽ चाहै छियै? नहि, हम नहि करब। जँ अहाँ हमर नहि भेलहुँ तऽ आब हम ककरो नहि हैब। जो